होली नजदीक आबि गेलैए तऽ किछु लोकके आब रङ्ग आ अबीर रिएक्शन करऽ लगतै। कहबै ने कि यौ होली खेलेबै ने, तऽ कहता उहुँ, हमरा रङ्ग अबीर रिएक्शन करैए, पूरा लाल लाल चेकता भऽ जाइए, दाना भऽ जाइए। किछु दिन पहिले तक किछु नहि होइ छलनि हेँ, रङ्ग खेलाइ छलाह हेँ, केराके दूध, अरिकोञ्चके रस, हाथमे थूक धऽ धऽ कऽ रङ्ग लगबै छलखिन हेँ, हुनको लगबै छलनि, तऽ कोनो रिएक्शन नहि होइ छलनि। आब पानिओपर रिएक्शन भऽ रहल छै। बेसी पढ़ि लिख लेलखिन हेँ, कएटा हेता जे बेसी ज्ञानी रहता, ओ सब आब सोशल मीडिया पर लिखऽ लगता, सेव वाटर सेव लाइफ, पानी बचाइए जीवन बचाइए। हँ, भरि साल बाथरूममे झूठोके अनेरो गेलहुँ आ 14 बेर फ्लश चला देलहुँ, नहाय लए गेलहुँ तऽ 40 बाल्टीसँ नहाइ छी, अनेरो नल खुजल छोड़ि देलहुँ, जल नलवलाके नल खोलि कऽ छोड़ि देलहुँ बहल, ताहिमे नहि पानि बर्बाद हेतै, लेकिन एक दिनके होलीमे पूरा पानि बचा लेथिन ईसभ भरि सालके ज्ञानी सब। एहन एहन आदमी जब हमरा जो भेंट होइए तऽ हम तऽ रगड़ि दै छी एकदम, ठोंठ पकड़ि कऽ माटिमे रगड़ि देबै। बताउ, ई कोनो सिस्टम भेलै रङ्ग रिएक्शन? एहन एहन पुरुष जे होली नहि खेलाइए, एकरा तऽ हम पुरुष मसोमात बुझै छी। जे रङ्ग अबीरसँ भागय ओ मसोमाते भेल ने। घरमे नुका रहत खिड़की दने, बाहरसँ लोकसभ कहियौ निकलू ने, नहि नहि, रिएक्शन कऽ जायत, नहि नहि। तोरीके, एक बेर होली छै, खेला लिअ नीकसँ।